झोरा लऽ लिअ, भरल समाज में जाके भीख मांगू। यौ, आइ ने काल्हि तऽ पैसा मिलबे करत आ मुहूर्त निकलि जेतै शादी के, तऽ कखन शादी होतै? समय दे, एना करू ने, अहाँ ब्याज जोड़ि कऽ बादमे पाइ लऽ लेब। अखन तऽ ई सिन्दूरदान हुअ दियौ, हुअ दियौ समय। नहि। अच्छा सुनू ने। किन्नो नहि होइ। अहाँ अहाँ जे कहब हम। अहाँ देबै कि नहि देबै से पहिले हमरा हम देबै, देबै। नहि देबै तऽ हैया चलै छी हम अपन बेटा के लग। अच्छा अच्छा। है, चल। रुको, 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 समय है, समय। बोलेरो वाला ड्राइवर समय। नहीं आओ। समय। है, ड्राइवर गाड़ी घुमावा। दहेजिया के कैसन, दहेजिया के कैसन चलनिया हो रामा, बनी कैसे बेटी दुल्हनिया हो रामा, बनी कैसे बेटी दुल्हनिया हो रामा। दहेजिया के कैसन, दहेजिया के कैसन चलनिया हो रामा, बनी कैसे बेटी दुल्हनिया हो रामा, बनी कैसे बेटी दुल्हनिया हो रामा। अहाँ अपना बाबूजी के समझैयो ने कुटुम, अहाँ अपना बाबूजी के समझैयो ने। हम पाइ दऽ देब अहाँके, जे गाड़ी गछने छी सेहो दऽ देब, एक एक रुपैआ दऽ देब। अहाँ अपना बाबूजी के समझैयो। देखू, जे भी बात विचार करे के वो हमर बाबूजी से करू, हमरा समय कोई फायदा नहीं बात। अहाँके लड़का भी अहीं के ऊपर सोपै शादी छै। से पहले मांगे टीवीएस स्कूटर, शादी से पहले मांगे टीवीएस स्कूटर, 5 लाख रुपया मांगे 5 दिन के भीतर, 5 लाख रुपया मांगे 5 दिन के भीतर। बिक गेली दोनों, बिक गेली दोनों परनिया हो रामा, बनी कैसे बेटी दुल्हनिया हो रामा, बनी कैसे बेटी दुल्हनिया हो रामा। ताई, ताई, तू चिंता नहीं कर, तोहर बाबूजी ने शरीर के एक एक खून के कतरा कतरा बेच देबै, मुदा मुदा तोरा तोरा विवाह में कोनो अड़चन नहीं एतौ। एके पगली, हम छी ने गे, शरीर के एक एकटा खून के कतरा बेच देबै। तू नहीं कहना दाई। यो तू नहीं समय कहना। अरे खून बेचे के की जरूरी छै? ऐसे बढ़िया की करू, तू गो घैला आई का त तू गो घैला आई का, बेटी के गर्दन में टांग दियो आ जाके पोखर में डुबा दियो। समय नहीं रहते बांस नहीं एहन बात बनते। कखनो नहि बजब। बेटी के डोली चलेला, नहीं रात बेटी के डोली चलेला, चला देली ससुरा में अरथी उठेला, चला देली ससुरा में अरथी उठेला। जहर खा के मर गईली, जहर खा के मर गईली कनिया हो रामा, समय कैसे बेटी दुल्हनिया हो रामा, समय बनी कैसे बेटी समय दुल्हनिया हो रामा। समय समय। हट हट, बियाह बंद करो, बियाह बंद करो। चलो रे, आओ बराती साहब, चलो चलो घूम के। चल भाई। हाय सरपंच बाबू, चलो। आहो चलू, बड़ बेइज्जती भऽ गेल। बाबू। अरे ई करे भा खानदान में अपन बेटा के समय, बियाह कऽ के एक सेकंड। फंस गेलौं एक साला के। सेकंड समय। बाबू, अरे किया तू हिनका सबके सामने होते हाथ जोड़े छते, कैला गिड़गिड़ाई छ तू? भिखमंगा खानदान के। हाय हो, हम तोरा खातिर एते बड़का बोझ भ गेलिया बेटी सुन ने। जे कि हमर शादी के खातिर तू ओते हाथ पैर जोड़े छ, ओते गिड़गिड़ाई छ, ओते भीख मांगे छ, अपन पाग तक उतार दे छ। ए, बाबू, एहन बात नहीं बाजल जाइ छै। अरे हम बेटी वाला छियै, बेटी वाला ने एनाहिते बेटा वाला के आगे ओकरा झुकऽ पड़ै छै। ई समाज के एगो व्यवस्था छै जे जे हर बेटी वाला के एहि एहि स्थान पर आबि कऽ एनाहिते झुकैए पड़ै छै। कतबो बेटी वाला अगर दऽ दै तऽ बेटा वाला कखनो नहि कहै छै कि हमरा दऽ देलक, तखनो किछु ने किछु कमी निकालिए दै छै। समय जी यौ, समय। की समझ समझ कर छी? लेकिन बाबू, बस कर तू अब। भाई, हमरा ओहन शादी नहीं शर्मा करे के। कहाँ के नहीं अपन हमरा ओहन शादी नहीं करे के, जे शादी में हमर बाप बाबू- के इज्जत मान सम्मान हम अपना बेटी के समझाबै छियै। बाप समझ के कम से कम हम अपना बेटी के समझाबै छियै। बाबू, अतिथि देवो भव, हमरा दूरा पर आयल छथिन, हिनका तिरस्कार नहि कयल जाय। ई बजै छथिन, बजऽ दियौ, हम समझाबै छियै। समय समय कनि सोचियौ, अगर अहाँके बेटी एहन रहितै, अहाँके दूरा पर से अगर बारात एना वापस जैते तऽ की हेतै? हमरा दुनू परानी के जहर खा कऽ मरि जायब। अरे अगर हमरा घर में एहि तरह के बात रहितै तऽ की करतियै से पता है? दुनू बाप बेटी जहर खा के मरि जैतियै। अरे नहीं रहते बांस नहीं बांधते बांसुरी। एना अगर अरे बेटी ये हन काम करी जैसे सांपो मर जाए आ लाठियों न टूटे। ए, समझ एना करू कि कोनो कात में जाकर हमरा 10 चप्पल माथा पर मारि दिया, कोई नहीं देखते। हम अपने दिल के अंदर ही बात खत्म कऽ देब, मुदा ई समाज के बीच में हमर बेटी सही सवरि कऽ दुल्हन बनि कऽ ठाढ़ अइ, और तखन अहाँ कहि रहल छी कि आब ई रिश्ता नहि भऽ सकैए। कते बेइज्जती वाला बात छै, एना नहि करियौ। दूरा से अगर बारात जेतै तऽ नहि बेटी रहतै, नहि ओकर बाप रहतै, हमर परिवार उजड़ि जायत। समय हम अहाँके पैर पकड़ै छी। उजड़ि जेतै तऽ उजड़ि जेतै, ओहिसँ हमरा कोनो मतलब नहि, कोनो मतलब नहि। 1,51,000 जब तक रुपैआ देतै नहि तब तक अपन बेटाके बियाह होइ नहि देबै। एगो हमर बेटाके मांग छै मोटरसाइकिल गाड़ी, मोटरसाइकिल गाड़ी दियौ मनपसंद। हमर बाबू एगो पाई नहीं देते, 1 रुपया नहीं देते। अब नहीं देते तो नहीं करते बियाह हमर बेटा। नहीं करू बियाह। ए, नहीं करू, हमरा नहीं करबा के। कहे नहीं रस्सी जल गेल लेकिन ऐठल नहीं गेल। हाँ। अरे कथी के ऐठन? लड़की छी एकर मतलब की? हाँ, हमर बाबूजी गरीब है एकर मतलब की हमर बाबूजी के बेटी के शादी नहीं होता है? अरे यहाँ सबके की लगे अमीर लोग के कि गरीब बाप के बेटी की ओने कुमारी रहता है? दाई, कुमारी रहता है। हमरा तोरा बजला अहाँ से सनसना दहेज लोभी इंसान समाज में रीत बिगाड़े छे। हमरा तोरा दहेज प्रथा चलौने छे। हमरा तोरा आवाज उठेला से ई समाज से दहेज प्रथा कखनो नहीं खत्म भऽ सकैए। एहिके लेल हरेक आदमी के आवाज उठाबऽ पड़तै, तखने जाकऽ ई समाज से दहेज प्रथा उठि सकैए। ताहि दुआरे दाइ, गम खा ले, हाथ पैर पकड़ि कऽ केनाहितो कऽ तऽ हेबे करतै। समझ अगला नहीं बाबू, तू अब हमर बात सुनो। तू बड हाथ पैर जोड़ला हा, बड हुनका सामने गिर गिरल हा, लेकिन कोनो फर्क नहीं पड़े वाला छे, कियाकि पाए वाला इंसान के पास ना इज्जत मान सम्मान तो रहे नहीं छे सिवाय घमंड के। ओकरा अंदर अहंकार घमंड अति ज्यादा नहीं रहे छे कि गरीब लोग के लोग करके नहीं बुझे छे, ओकरा चोटी सम्मान समझे छे गरीब इंसान के। तै दुआरे हमरा नहीं करबा के शादी। तऽ दाइ, नहीं करबा के या। तऽ फेर केना की हेतै? समाज में बेइज्जती है तो आब कोन उपाय छै? ओ समाज के लोग कोन उपाय छै? ये देख, भिखमंगा खानदान के देख, एगो बेटी के बियाह करे के लेल उपाय नहीं छै। हाँ। अरे स्टेशन पर चल जेतै, आराम से कटोरा लेने रहतै, 10-5 रुपया सब देतै, आराम से बेटी के बियाह भऽ जेतै। भीख मांगे तऽ लाज लागै छै भिखमंगा के। हाँ। आ चल हन बेटी के बियाह करे ले बात करैया हमरा। तू आब कुछ नहीं बोलबह। अखन के अखन हम पुलिस फोन कऽ के बजबै छी, पुलिस के फोन करै छी, तू शांत रह। भौकी हमरा देखबैया, भौकी पुलिस के बजबैया। समझ एहिसँ पहिले जे पुलिस अबै, एतुका व्यवस्था खराब होय, एहिसँ पहिले अहाँ ई जिद छोड़ू और और सिन्दूरदान के लेल कहि दियौ। यौ हम डराइ नहीं छी, डराइ नहीं छी। हेलो। हेलो। हाँ, कौन? इंस्पेक्टर जी बोले छियै? जी जी। हाँ जी, हम अपने चुनापुर से बोले छी। बोलिए, क्या बात है? बात एहन छै कि एतऽ एगो शादी भऽ रहल छलै। अच्छा। और ओ शादी बीच में रुकि गेलै। क्या? ओहो दहेज के कारण। क्या दहेज के कारण? हाँ, दहेज के कारण शादी बीचे में रोक दिल गेलै लड़का वाला। उनको पता नहीं है कि बिहार में दहेज लेना और दहेज देना कानूनन अपराध है? नहीं समझै छी सर, ताहि दुआरे कहै छी अगर अपने आबि सकै छी तऽ आबू। अच्छा ठीक है, ठीक है, हम आ रहे हैं। जल्दी से आउ। पुलिस के बजा लेलही दाइ? हाँ बजेबै। जब लातो के भूत बातों से कहियो नहीं माने छे बाबू हो, ताहि दुआरे केकरा सबके स्वागत खातिरदारी बढ़िया जी का चाही। चुनालाल भाई यो, ई तऽ पुलिस बजबा के बात करै छै यौ। से तऽ हम हमहूँ सुनलियै पुलिस के फोन बाप रे बाप आय। जो पुलिस आबि गेल अच्छा। तऽ दहेज प्रथा के कानून बड खराब होइ छै आहिरो बा पहिने तऽ उल्टा लटका कऽ मारत हँ आ हम बूढ़ छी एको लाठी नहि सकब अहीं सब रहू बुझलियै हम तऽ निकल हे तेरी भला के नहि तऽ नहि। यौ सरपंच बाबू हय हय नहि यौ सरपंच बाबू रसगुल्ला सरपंच बाबू left right left left right left right left left right left sir पड़ोसी की तमन्ना अब हमारे दिल में है चूहा इधर से निकला था ना जाने किस बिल में है किधर है किधर है पुलिस वाला आ गया है रे सार रे शांत रह कौन कोन दोग में जाइ छली हलिया पहिला मुस हैया निकलल बिल सँ अच्छा आ मूस के मुसनी हैया छै अरे ई तऽ सोखवा मूसा है की करबै छोटका छोटका मुस छै बिलार एतै हैत बिलार इम्हरे ये डैडी क्या हो रहा है यहाँ पे इधर आइए, इधर आइए। हाँ? कुछ नहीं कुछ नहीं तैयारी चल रहा है किस चीज का सिंदूरदान का आब आब उठो कहावत में छै पहिले हाथ जोड़लहुँ अपने नहीं सुनलियै चलू अब आगे जे छै से मामा से भेंट करू अच्छा चट्टा दा तुम ही है हाँ। जो दहेज के कारण रिश्ता तुम तोड़ रहा नहीं नहीं हम नहीं हमर बाबू है हैया बड़का बिलरा घुसल या उम्हर ई बिलरा के निकालू नहीं यहाँ मेन बिलरा छै उठो उठो बराती सब बैसल छियै ने यौ अरे नहीं हो खाना देते तैयो अहे। हेतै हाँ। चलतै एगो बिलरा के और एगो महा जे छै से हैया जे छै बन बिलार ये एकरा निकालू एहि बुढ़वा के निकालू उठो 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 इधर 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 धिया पुता के बीच में घुस इधर आओ दुइए गो दांत छै आगू में एकरा चुटा लऽ कऽ घींच लियो खरगोश दांत वाला है, एगो मूसा है एगो खरगोश ई है के धोती तोर में घुसल यौ दरोगा जी हटू ना यहाँ है समैध आहा अहाँ तऽ बड़का लोक छी नीचा में किया बैसब आउ आउ हिनका इम्हर इम्हर आइ के सुनिए ना, हवाले कऽ दै छी देखियौ इनको दहेज चाहिए ना हाँ, हमर कनी- बाबूजी कनी के दहेज बड़ा बेइज्जती केली ना दहेज चाहिए अहाँके इनको ना। खातिरदारी अब हम करब आ इम्हर पकड़ू एगो के हैया एगो के हैया हाँ एगो के उम्हर देखू हौया एगो के उम्हर ऐ दरोगा जी करेंट लाइक कऽ गेलै बाबू मोर आओ जाउ ले चोटा उतारू उतारू ओकरा यौ समझ जाओ उतर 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 यौ समझ जाओ एकरा सबके बान्हू एके गो रस्सा में एके गो सबको रस्सा एक में साथ सब जेल करेंगे चलो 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 आओ समझ अरे आओ छोटा सर आओ अहाँ जीतल तुमको सरपंच पता है। छियै आय बिहार इएह सब चालि छिछा रखै छियै तऽ आउ आउ एतऽ आउ ये कौन है सरपंच जी होइ छथिन समाज में न्याय वाला अच्छा। आ ई अन्याय के काज करै छी अपने इसीलिए हे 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 चुत्तर को लाल अस्थिर से अस्थिर से चुत्तर को जा लाल करेंगे की भेलै छोटा तुमको पता है आब कि कहू मन केहन करैया पाछू से हमरा डंटा पड़ैया आब कहू मन केहन करैया चुटर पर हमरा दर्द कर बार बार छोटो लगैया कि कमे लगैया जोरसँ लगैया कि कमे लगैया अयो की कहू कहल नहीं जाइया ओ कनी जोरसँ दियौ हिनका जोरसँ दियौ चलो ए मुंह करो उत्तर आ पूरा करो चुत्तर चलो मेरा बेरी मेरा बेरी रुकू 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 मुँह फंसवा दियौ लिअ मूड़ी एक फंसाउ मूड़ी लगाउ लगाउ चलू भऽ गेलै सबके खोराक दऽ देलियै ई बिलार की हैया यौ ई तऽ किछु ने बिलार यऽ अच्छा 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 बाप रे मुंह देख हाँ लगाओ लगाओ हाँ हे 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 छोड़ दियौ भऽ गेलै भऽ गेलै समझ समझ आओ आओ दरोगा जी हाँ। कुर्सी पर बैसियो अपने कनी पूछि लै छियनि समझ समझ आब के तऽ मारि खियाब आओ इम्हर आओ आ मारे तो मारे तऽ गाड़ि के फुला देलक अच्छा। बानर के बोंग जकाँ लाल कऽ देलक अच्छा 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 आशीष सर ओकरा सेकबा देबै हम हौ हलुआइ कनी गरम पानि दऽ दिहक समझ के सेकेतै डंटा लगलन हन हिनका कहलहुँ दहेज आरो लेबै 1,51,000 एगो मोटरसाइकिल आय कुछो नहीं चाहिए अच्छा कुछो नहीं चाहिए अहाँके बाइ आयल हन की नहीं नहीं लिया नहीं की चाही नहीं लेब कुछो आब हुआ देबै सब बियाह हो दियो फ्री में बियाह फ्री में हेतै चलू चलू चलू। हमर बेटा के बियाह हाँ आदर्श बियाह हेतै। चलू। आदर्श बियाह। कहाँ गेलै यौ दरोगा बाबू? आबियो, आदर्श विवाह हेतै आब। हाँ, जल्दी से शादी का तैयारी तऽ करो। चलू आब जे छै से सिन्दूरदान हुअ दियै। मेरे सामने में होगा शादी। समैध आय सिन्दूरदान के रस्म शुरू करू। हाँ, शुरू करू। चलू शुरू अहाँ सब करू। बैस जाउ एगो अरे कात। एकदम धूमधाम से हेतै। धूमधाम से। धूमधाम से। अच्छा सिन्दूरदान हुअ दियै। सुंदर बरियो सिंदूर धीरे से करबे, सुंदर बरियो सिंदूर धीरे से करबे, सुंदर बरियो सिंदूर धीरे से करबे। हमरा धिया के मांगो मिट्टी का, हमरा धिया के मांगो मिट्टी। सुंदर बरियो टीका चोरी ने करबे, सुंदर बरियो टीका चोरी ने करबे, सुंदर बरियो सिंदूर धीरे से करबे, सुंदर बरियो सिंदूर धीरे से करबे। डालो, अरे डालो ना मांग में सिंदूर। समैध हलियो जल पीबू। चलो चलो अब शादी संपन्न हुआ, उठिए। सरपंच बाबू अहाँ सबके बहुत कष्ट पहुँचेलहुँ। अहाँ सब तते ने बड़का जिद ठानि देलियै जे की कहू। आब कनि जे छै से हिनका सबके हाँ हाँ मनोरंजन भी करवा दिए, कियाकि बहुते मारि पीट भऽ गेलै। अच्छा से तऽ सही बात करै छी, गैर बड़ा दुखाइया हमरा। आ गाम जेथिन तऽ लोक सब पुछतै जे किया एना मुँह बेने छी, जेना सुगर जकाँ मुँह बेने छी, ताहि दुआरे हिनका सबके कनि हँसबा दै छियै। पीछा घसकि जाउ सब गोटे। बैसू बैसू, लड़का लड़की बैसू। आओ कहलहुँ एगो कुर्सी की भेलै? बैसू। समय जी की भेल? आ की कहै छी, केकरा कहबै के पतिएतै, जकरे कहबै से हालत एतै। हम ई बात ककरो कहै वाला छै? सरपंच बाबू व्यवस्था आगे भऽ रहल छै, अहाँ कहबै बैस जे जाउ ने। बेटा मुँह के नहि बियाह बाबू में बैसू। खेलहुँ। मारब नहीं ना। आब नहि लगतै, ओ लागऽ के छलै ओ भऽ गेलै, भऽ गेलै। बैस जइयौ अपने सब, अहूँ एतऽ बैस जाउ। आब अहाँ सबके कनि मनोरंजन भऽ जाय ने, एते मारि लागल। ई बुझाइया भकुआयल छै, दियौ। आओ आओ, के मार गेल? कोरा में बैसा यौ समैध आय एक सेकंड समैध, आय रौ बा। ये लीजिए ना, इधर आइए। एहे। ये हमारे सौमय जी हैं। आय आय आय। तो इनको मार लग गया है पुलिस से, आ गांव में जाएंगे तो पूरा बेइज्जती होगा, थोड़ा सा हंसा दीजिए इनको। आहा। समझ आय। बतिया लिअ कोनो बात है तो जाओ कात में जाओ। दिल कनि के बात बतिया लै छियै। समझ हमर जे छथिन कनि टाइम क्या दियौ। जी कहे हमर बुढ़िया तो मर गया, आप मेरा कन्या बनिएगा। फेर छुछुनर वाला चालि करै छी, फेर मारत पुलिस बा पिछुए ठाढ़, फेर उएह के चक्कर में छुछुनर वाला चालि नहि जाइए अहाँके। अखने मारि लगलै आ तुरंत जे छै से कहै नहि छै, नेचर आ सिग्नेचर इंसान के नहि बदलै छै। है ई बीच में कतऽ सरपंच घुसिया रहलै यौ? अहाँ पीछू बैसू ने। एगो कुर्सी ला मारि दुनू आदमी केने छी। चल पीछू हटो। एगो कुर्सी सम्हरै नहि या दोसर। जाउ कनि बतिया लिअ स्थिरसँ। कहलियै हम केहन लगै छी अहाँके? नीक लगै छियै। कैस के कहियौ ना। नीक लगै छियै। I love you. है समझ ई इएह चालि चलन अहाँके। बजियौ। ऐं, उमर या 55 के आ दिल या अखनो बचपन के। चचरी पर जाय वाला छी आ कचरी खाय के सोचि रहलू हन। दयाली। एकरा जे देखक ने मुंह बाबि के माइक में जाइ छी। यहाँ में जोड़ी फिट नहीं बैठता है। है अहाँ प्रतिष्ठित लोक छी यौ, नीको लोक सब घुसिया जाइ छै एहि समय बता कहीं। चलू समझ बतिया लेलियै। हाँ यौ। बौआ कनि यौ। समझ के अथी कऽ दक यौ नचा कनि दक। झमका के उ जे झमकौआ वाला। हाँ हाँ। का कऽ उ कनमा में शोभे वाली जूरा पे लगा के जाली। हो हो! कनमा कनवा में शोभे वाली जूरा पे लगा के जाली, कनवा में शोभे वाली जूरा पे लगा के जाली, चाल चलली मत वाली बगल वाली जान मारली हो, बगल वाली जान मारली। कनवा में शोभे वाली जूरा पे लगा के जाली, कनवा में शोभे वाली जूरा पे लगा के जाली, कनवा में शोभे वाली जूरा पे लगा के जाली, चाल चलली मत वाली बगल वाली जान मारली हो, बगल वाली जान मारली। हाय हाय हाय, एक सेकंड, अहाँ शांति बनाबऽ ले एलियै हन, अहाँ अपने अशांति। यौ पानि दियौ, यौ चमकी आबि गेलै, मिर्गी आबि गेलै, मिर्गी, पानि दियौ, पानि दियौ, पानि दियौ ने यौ, पानि दियौ, हाय पानि दियौ ने यौ, जूता सुंघाउ, जूता सुंघाउ, जूता। ई जखन डीजे बजै छै चमकी आबि जाइ छै। समैध कंट्रोल से बाहर हैं। समैध ठीक छी अपने? बढ़िया छी। एकाएक की भऽ गेल छलै? ताऊ में एलियै ना। ताऊ में आबि गेल छलियै? हमरा बुझाइया 11,000 वोल्टेज के साथ सटि गेल रहियै की? बात हुई। गई दाई कहाँ के गोरे छी गई? गोरे गाल एकर, एक मिनट, तोरे गोरे गोरे गाल पर ई गड़बड़ा गेलै। फुलवा कमाल के हट हो। एक सेकंड है बाबा, हाय, हाय। रुको, हट के डांस कीजिए, चमकी आ जाता है। 11,000 वोल्टेज के साथ सटता है तो। गोरे